बाबूजी से जी। हाँ बाबूजी तनी धीरे धीरे धकलो। ठीक है ठीक है। बदलन मुनियम के लोहिया देखचे आ कराही। बदलन मुनियम के लोहिया देखचे। आओ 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 बदलै जाओ। हां हां आबू आबू बाबूजी लिया दाल वाला भात वाला तरकारी वाला कराही। हमर भौजी लते बर्तन। आय हमर भौजी बर्तन लते। अरे भौजी लय चाहे भैया लय बजाबू सामने में बुझली कि नहीं। बाबूजी हाँ। गाड़ी बंद करू। बंद कर दिया फिर। रेडी बोलो। बाबूजी हाँ से जी बंद कर दिया गाड़ी। हाँ ई सब की लेते पूछ लियो। ए की सब ले गए आपसे जल्दी कहो ना हमरा लेट होता है। आयो हाँ कहू ना। एगो हमरो डेक्ची दिया ना। अरे एगो डेक्ची लऽ कऽ की करबै? तऽ की करबै? तऽ दालि वाला लू भात वाला लू तरकारी वाला करही लू। हाँ बुझै नहि ने छियै हम सोमात छियै। हमर घरवाली बुझलियै कि नहि ई जे बाढ़ि आयल रहै ताहिमे डूबि कऽ मरि गेलै। हम ककरा लए लेब? हमरा कोनो धिया पुता अछि। राणमे सोमात छी बुझलियै। हमरे बगल में रहै छै बेचारा असगरे छै दऽ ने दियौ। ए ई तऽ फल से बात बजै है। नहीं ठीक है ठीक है कहै छी। दऽ दियौ एगो डेक्ची दऽ दियौ ओहिमे भात मार कऽ लेब आ खा लेब। ओहि दिन जे भेटल रहै तऽ कहलकै बहु उड़हरि गेल आइ कहै जे मरि गेलै। सहीमे भसिया गेलै। सुनू ना आ कहू ना उतारि के दियौ ना। आ कहू ना कथी लेबै ये? आइ डेक्ची लते हमर भौजी आबै छै। आइयो बजाउ ना तऽ। आ मरद छी कि मौगी? अरे यहाँ जे बुझबै से भऽ जेबै हम। एहिमे पूछे वाला कोन गप है आ कोन सारा का है? हमरा तऽ बुझाय मौगी छी अहाँ। ई अरिया केना दै छियै? रुकू ना। आ रुकू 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 रुकू। ओना धर फरेबै तब अरिया लिए के है। हाँ हाँ यह देखियौ उतारि के। ए मनसा बगा ना करा। हाँ आई देखू आई देखू देखू देखू। तब रह लिया हम भौजी के हल्ला करै छी। अच्छा कर कनी देखाओ हमरा। एने अरिया नहीं है। अरिया नहीं है बर्तन है ना कोनो बर्तन देखतै नहीं। यह देखियौ जा तऽ डेक्ची देबे ने केलियै एकर झपने देलियै। अरे पहिले यहाँ ढक्कन पसंद करू ना। हाँ की करबै अखन? हमरा तऽ एगो डेक्ची खाली चाही ना। डेक्ची लिअ। एक पर एक जे है डिजाइन वाला देखियौ केन केन मजबूत के ढक्कन रखने छियै। अरिया जे ढूंढै छलियै। अच्छा एकर दाम कते कहै छियै? एकर दाम कते कहै छियै? 220। हटाउ 20 रुपया नहि देबै 200 लाउ जल्दी। 50 रुपया में कोई पूछै नहीं छै कुकर के। नहीं दाइ गलत छै। 50 रुपया में देबहक तऽ दहक। गे गे कथी ला तू नाव करै छै? हम कहला नाव करम नै ओमे सीटी छ ने बाजा छ त दाइल उधिया के फेंक देतै सबटा बुढ़वा पाइ को जइतै। ये से ये हां बौ देखियौ त ई केना बजै है मौगी। ए भौजी दरकार नहीं ये। ए जल्दी बजाओ ना। रुकू ना हमरा दोसरो गांव जाय के है ना। सही में बाजा ना 50 रुपया में देबहक ना। देखियौ ओइ मर्दवा के थुथना जे लगै है जे बना नहीं। आइ हम अपने लुत्या ना नहीं तो अनैते ना हमरा बहू के ठेक ले जाय है। 50 रुपया में तू कुकर खरीदै जा। हां बुढ़वा तोरा बहू के हम ठेक लेतियै। हम अपन बहू तऽ हमर मरि गेल हम दोसरे के बहू ठकने घुरै छियै की? हां हम कमाइ लेबै कि तोरा बहू ठकबो? हमर बहू कहलका 200 रुपया तू कहै छह 50 गो रुपया। जतबे के सामान है ततबे ने दो। चलो 25 गो और बढ़ा देलियै। नहीं कोनो काज ले रख। हां बुढ़वा हेले पाइ दै छियै दऽ दे 75। हां बेचारी चलि गेलै। लागै छै मुझे ना तऽ बहू बहू के पटियाबै छै। ए गिरबाना में हाथ लगा बाजू। हां चुप रहो। ले नहीं हमरा से कहिया उलबुला लेबै यहाँ। ले 75 ये ले पाइ ले आई हमरा दऽ दे। हे बुढ़वा दऽ दियै पैसा रखो ना। हां हमरा ले दिया ना हमर भौजी के बोले ना आबै छी बुझलियै। तब तक ओझरा करा रखू एकरा बुझलियै। लाउ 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 अहाँ कहि देलियै तऽ लऽ लिअ कुकर पाइ दियौ। रुकुन दै छी जो हमरा घर। हां पहिला बहिनी है दऽ दिया। हां पहिला बौनी है पाइ लाउ ना जल्दी। 30 टका कमी छै गेलै लाबै लए हमर पड़ोसी। 30 टका? हाँ 10 टका कम छै तऽ लाबै लए गेलै ने 75 टका भेलै ना। अरे हर बड़ा लइयो आ तू तुरंत बातचीत करियौ। टाइम लगे के बाद फिर बात बढ़ जाय है ना। आ कोई तेसरा गाहक आबै तऽ। अच्छा गारंटी आर छै मे कि ना? पूरा गारंटी है। हमर कोनो एके दिन का है कन बिजनेस की? सब दिन हम सब आबै छियै। ई देखियौ त ले लिए पसंद छै कनी देख लियौ ना। अहाँ की लेबै ये? अहाँ सब कनी देखबै तब ना। हम हम ले लिए या पसंद कर देलिए भौजी। हमरा त कनियो मरे गेल अकेले छी। ये सीटी देबे नहीं कलक, सीटी के अलग से पाई लेते की? नहीं सुनो ना, अपना घर में एगो नहीं छै सीटी पड़ल। हां उ ल लेब, हमरा कामे से काम नहीं है। अकेला आदमी के की छै कि जे वह अहाँ के घर में सीटी पड़ले रहतै, ई बुढ़वा के रह दे बेचारा बजा के अपन भात सिझा लेतै। आ सुनो ना, हमर भौजी वाला सीटी लगा देबै बुढ़वा में। जहाँ अपन लगा दियो त हुनकर लगा दियो, भौजी के चाहे न हम अपन सीटी जे द देबै त हमरा कुकर में कथि नहीं हो। एमे सीटी दहक, सीटी सेक्टर करे के चाही। एगो लोहिया दियो त सीटी वाला। कथि वाला? सीटी वाला लोहिया। यो देखियो लोहिया वाला देखियो, एहि में तरुआ बघरुआ से ल क आ भुजुआ, तकर बाद तरकारी माछ मछली गरै माछ करू बुआरी माछ करू, सब एमे छन छन क के जे एना क उलट जाई। एमे माछ जरतै नहीं ना? मछली क्या जरतै? आयो हमर भौजी ने खाले ई नहीं खाइ छै चेंगा माछ। चेंगा खाओ चाहे गरै खाओ, शौक है त कुछो खेतै। गिरबाना में हाथ द रहू जमा सा के यहाँ कुछो कहब। ये से छियो का की बुझाय यहाँ के? की बुझाय तोरा कोने मिलल मजदूरी खटै है अपने धकरी आ साय बकरी। हमरा की कहै छलै जे हमरा घरवाली के नहीं सब कहू त एकरा से देखै की कहै है मोटकी बेचारी मर गेल ता ना। मोटकी मगे अपने मोटा। ए बुढ़बे सुना ना, बर्फ वाला माछ खुआ खुआ के हमर साय एहन देख के हमरा पोस के कहने आ मोटकी मोटकी कहला त धाल चमेचा मारबो कि मुंह पर जका भ जतो। से के है एकटा बेजा बात नहीं कह सकै छी। हां से बड़ा साय वाली बनै छी। सुनू ना कहू ना, आ यहाँ त अपने धकरी जका छियै, साय बकरी पठरू जका लगे। हिनका जे यहाँ कैत पर नहीं जाइयो। हां आ हाथ पर नहीं जाइयो, केहन केहन आदमी के पछाड़ दे ई अकेले। पहले जे अखाड़ा पर कुश्ती होय छलै हैं, ई कोन दिन पालमान के उठा के बजाड़ देन छलै, बुझलियै? अखन तक के चलते हैं बात करै छै यहाँ। हमरा बुझाइया कि बुढ़वा पर जे बातू छड़ पड़ले ने छोट भ गेल। हमरा त बुझाइ खटमा नहीं है, हमरा बुझाइ खटमा लोग चैन पर चढ़ गेल रही बना भो यार बात नहीं। देखियो हमरा घरवाला के मजाक नहीं उड़ाओ। केते में देबै से बाजू ना। जमाना या मर्दाना दुनू बिना सीटिए। सुनू ना कहू ना, ये ओकर उ अथी लोहिया देख दियो ना। लो बह वाला सीटिए में लगा लेब, सीसियाइत रहत। बह वाला सीटी बहुत मर गेल मौसम छियै त चिकन नहीं लेतै। हां भाई बताओ ठीक से बताओ रेट। 170 रुपया लाओ। 170 रुपया नहीं कह जे साय लेके चलल त बुझाइए पूरा दुनिया के खरीदे चलते। 150 170 रुपया के लोहिया बुढ़बो के भाव लोहिए में छै ल लिया ने। सुनू ना कहू ना, कहलिए कि हमर नंबर ला लिया, हमर घर वाला पाई पठावा वाला छथिन त अहाँ के मिस कॉल मारब, अहाँ आके पैसा ल जायब। बुझियौ ये से की कहै है ये? ना ना ई काम नहीं करे के कौन हे बुढ़वा। सुनू ना, 2 रुपया के दाल बुर्जा कर लै छियै सेहो मिसे कॉल मारै छी हमरा। तरकारी वाला बाजार हाट से ओहो मिसे कॉल मारै छी। अहाँ के कढ़ाई लेके हम बुरा लेब की नहीं कहै छै की दोनी। नंबर नोट करू नंबर। से सब बात नहीं चले वाला है ये ये की नहीं। हम के मिस कॉल के भरोसे नहीं रहब, हमरा पाई दिउ हम अपना घर जाब। ठीक छै, अहाँ मिस कॉल नहीं मारब, हम कॉले करब, अहाँ रिसीव कऽ लेब। हां हां की हां तू की कहलक? पैसा पैसा पहले लावा। अरे मिल जेतै ने, जहिया एमे सीटी लगा देबक ना तहिया तोरा 30 रुपया the देबो। हम चलै छी, हमरा लेट होइया। हम देखियौ हम सब कोनो बुरा लेबै ककरो। चलू चलू जहिया सीटी लगेबक तहिया ने। ये अपना दोनों सेब के सब लालू पंजू समझ लेलकै। हाय लालू पंजू किया समझू? आ नंबर नोट करू ना बौ। हां लोहिया लोहिया लिया कराई। हां नहीं कराई वापस लिया। के खाइए त देबे नहीं के लिए एकर बुरा लै छियै से हमरा मना करैया। लो हमरा जे चीज पसंद भ जाय छै ना लबर लबर नहीं चमका चमकी करू। देखू हमरा जे चीज पसंद भ जाय छै ना पसंद भ जाय है से एकरा एइ के मतलब हमरा से पसंद भ जाय अहाँ से के लक चल जेबै। ओकरा त बकरी पुछबे ना करत हमर भौजी पुछता। 5 किलो ए बड़का बड़का दारा सिंह त हमरा लग सकबे नहीं करे। ई बुढ़वा मरीच सन के माय ये से की कहै ये की जे उ बुढ़वा नहीं ठहरतै हमरा में? कनी हम बुढ़ारी भ गेलियै त ई सब हमरा मजाक उड़बे लगल। हम नहीं ठहरतै। नहीं ठहरतै अखन के हम एकरा देखाबै छी। दारू देखा दो, देखा दे देखा दो एकरा की बुझाय है से। अरे गाड़ी के देखायब मोहब्बत के झंडा। हां गाड़ी के देखायब मोहब्बत के झंडा, हम चुना लाल नाही नाच के लौंडा, हम चुना लाल नाही नाच के लौंडा। ये लौंडा जका लगबे करै छै। हे लौंडा है ना। अरे हमर से जे है नाच पार्टी में रहै है, नगाड़ा बजाबै नगाड़ा। आ हम स्टेज पर जे हिलबै छियै रे बाप रे। ये चलू चल तुरंत तुरंत जाओ जाओ। कथी के हमरा ई लोहिया पसंद भेल हम ल के जाइ छी। ये नाटक नहीं करू हमरा दुई लोहिया। ए छोड़ू ना नहीं कहै छी की दन इनका। चल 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 आइ में जहिया सिटी लगा देबो त 30 रुपया ल जा बुझलियै अहाँ। 30 गो किए अहाँ त आरो जे मोहल्ला में आबै छी बेच बिक्री करे वाला अहाँ भाव बढ़ेने रहै छी ओकर। हम मर ने अहाँ ने दाम करै छियै तखन से मौगी मेहर के किया ने कहै छी खरीद के ल जातियै जे आबै छी तकरा भाव बढ़ेने रहै छी। देखि न की कहै छी नहीं बुझल। चल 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 या सैया दाई या सैया दाई गे या गोरकी गे या मोटकी या तोरा पीलिया बीमारी भ जेतौ गे। धरू ना ये पकड़ू ना ओकरा पीछे भाग गेलै बौ। बाप रे ई मनसा के इएह दुआरे हम पिछाड़ी में रखने रहै छियै निगरानी करे के दुआरे। अहाँ के एक दू गो मौगी नहि सम्हारि पेलियै। उ दुनू मौगी त हमरा बाजार दैते उठा के। अरे बाद में देख लेतियै अहाँ के जे हड्डी खड़क होइतै तहाँ पर ढाकर के हड्डी लगा दितियै हम। चलू दोसर गाँव काल्हि खुना एबै तऽ एतै से लऽ ले पाइ। यौ तऽ सैया डाही बेटवा डाही कनिको लाज शरम भेलै। ई टीका हौसली बेच काम धंधा चालू केलियै आ से समय के कड़ाही लऽ गेल। गे लऽ जा गे गे मछरी जे चढ़बै से ठीक से सकेतौ नहि मछरी मछरी जरि जेतौ। बेटा खाउ की कहीं के। छी आ उहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झट से जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।